प्रणाम सब गोटेके, जय मिथिला। तऽ किनका सबके नवका अचार बड्ड नीक लागैए? हमरा तऽ बहुत बेसी नीक लागैए, बल्कि हमरा लगमे छलै एखन 2 डिब्बा अचार, लेकिन हमरा अहाँके नवका अचार बड्ड नीक लगैए, तैँ हम आओर बनबै छी, किया तऽ हमरा ई कुचुर कुचुर बड्ड नीक लगैए खाइत। मसाला मिलबिते हम शुरू भऽ जाइ छी। तऽ बहुत गोटा कहै छथिन नुकसान करै छै, तऽ नुकसान करै छै, किया तऽ हमर माँओ सब कहै छलै, लेकिन हमसब बच्चामे अपना अङ्गनामे तऽ जे खइयै, हमर काकी सब बड़का अङ्गनामे पथार लागल रहै छलै, सबहक अचार एक लाइनसँ सुखैत रहै छलै काकी सबके। हमसब ओहि अङ्गनासँ क्रॉस करै छलियै तऽ सब अथरामे सँ बुझियौ जे हमसब अचार खाइ छलियै, आ खूबे खूबे खाइ छलियै, कनि मनि नहि खाइ छलियै, तहियो किछु नहि भेलै। तऽ ई सब कहै छै, माँ सब एनाही कहै छै नुकसान करै छै, बल्कि बहुत लोक कहै छथिन, लेकिन हम जएह बच्चामे जीबै छलहुँ हेँ सएह एखनो जी रहल छी हम। तऽ हम देखियौ ओहि दुआरे अचार बनबै छी नवका। सब कहै छथिन नुकसान करै छै, लेकिन हमरा बड्ड नीक लागैए कुचुर कुचुर खाइत। ई नया देखियौ हम काल्हिएसँ मिलेलियै आ एकरा काल्हिएसँ शुरू कऽ देलियै। हमरा नया अचार बड्ड नीक लागैए खाइत। देख लियौ किनका सबके नीक लगैए। जय मिथिला।